सार फिल्म देखा वाला छलियै अभी हम। कत्ता ल जाइ छै हमरा। कते कत ओ पाव कते दूर है। My मारते रे नहीं जो ना। आय के है ये? बेटा हम माय छियौ तोहर। ए my हाँ कह ना। कतऽ रहले ह? बोलैलिए हो तोरा जे कतऽ चल गेले ह त भाई के कहलियो जे जा बोला के ले आब गन। कतऽ कतऽ चल जाइ छ तू? रूमे में छलिया। चुप न कते बाजी छे। आई गई माय मोटा गेलिया। ई हाथ बड़ी मोट के भ गेलौ। लकड़ी लेखा छलौ। ना ई मुंह न है, हाथ ननु न हौ। ए मुंह छलौ। हां मुंह तू छुए छ मुंह है। कहने केला बजेलेगा? बजलियो ह जे कहमा गेल छा कथी कर चाहते से भाई के कोई बोला बात के ले कोई आब। घर में बात छली करे लागी बैठल बतियब तोरा से बात करबै कनिका होते। बैठा ना बैठा ना बैठा ना। त जाइ छियो। कहाँ जाइ छ? बैठा ना। बोलाबे केकरा? बतियाइला। केकरा बोलाबे जाइ छ बतियाइला? तू ही त कहली अभी ता बुढ़िया भंगिया गेले। तोरा से हम बतियबै बैठे लागी माई बेटा गप करम। हाँ तुम्हें तो पूछे जो कथी कहबा कहा ना। आगे माई सुन ना कते दिन और वेट करी बियाह करा देना। सार चुप मुंह कान फोड़ देबा। हम न छी बेटा हम छी हम छी माई। हाँ ना ना सुना झगड़ा ना कर ना। सुना ना सुना ना सुना ना कथी हाँ, कहला बोल। है एक बार और कहा था। कहलू हमर बियाह करा ना दे हमरा नहीं मन लगिया। बियाह करा दियो? हाँ रे बेटा अथी आबै छै ना घर देखी अगुआ आबै छै ना त तोरा देखिए के भाग जाइ छै। दे फेर बाजी है। ना आहा ना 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 मारू ना मारू मारू ना मारे के ना भाई भाई ना मारे ना। केहन छा तू बुड़बक? त घर देखी आबै छै त देखै छै त कहै छै बौका है आन्हरा है। कथी कहियो के माई? आय कथी कहियो? उ कथी कहै छै पहिले उ जेठ है त पहिले हाँ। ओकर बियाह होते तब ना तोरा होता। जरूरी नहीं है केकरो बियाह नहीं होते। पहले ललिया के बियाह कर दे बुझली कि ने? त ललिया के पहले बियाह कर देबै त हाँ। फेर हमर घर के चलतै केना घर चलतै? पहिले केना बहिने अभी के ता कर चली दियै। तेहने चलते। पहिले हम उ सब नहीं बहिने के जानै बियाह छी। कर देबै त। अच्छा आबे दहु ललिया के आबे दहु आ बहिरा के आबे दहु तब हम एकर बात के निर्णय करै छियै। या हम जाइ छु सनम तेरी कसम देख। तू जेबे त चल। ई अपने ताल से नचते कथी करबै? हाँ त पहिले तू बहिन के कहै छै करे लागी ठीक है। पहिले तोरे कह दियो त। कभी अइते। अरे सार एहि बीच में कहिया घर बना देलकै। हमरा बुझाइ उ सार छोटकिनमा छौड़ा जे आइ काल्हि में बियाह केलकी उहे सार होते भिन भेल। त बियाह करते मात्र बहू के चक्कर में नाचऽ लगी है। जेहे जेहे कहलक सेहे सेहे करिए। हम त ओना नहीं करबे। हम अपन बहु सुंदरो करब आ हम ही नचेबी ओकरा आई अपन नोक पर। कतऽ चलि एली हम? अरे सार ई कथी है? गुफा बुझाइ। हमरा बुझाइ लॉटरी लागऽ वाला है हमरा। हमरा लगिया हमरा जनते हम तो पूरा झोरा भर के सामान तो लइए लेलियै। आब कुछो बिसरल छियै कि नहि छै? आब घर ही जेबै तऽ माइयो के देखा देबै कथी सब बिसरल छियै। नहि तऽ काल्हिो बाजार लगबे करतै। काल्हिो लग भारियो लगी हब। एगो जे हमर बहिरा भाई कहने छलै दीदी तू बाजार से सामान लाग हम तोरा लिए लागी अयबौ भारी लगतौ तऽ। अभी तोरी माय कते भारी लगी है। एगो जे है हमर बहिरा भाई अभी तोरी नहीं हल्ला चल लेलियो सामान लियो। हाँ चल लेलियो भाई धर ना भारी लगी धर ना। चल चल हमारा लेली रो। तोरा लागी बिस्कुट ले लो बिस्कुट। कथी लमपम? हाँ रे कुत्ता तोरा कहै छी बिस्कुट ले लो बिस्कुट। लमपम रे कुत्ता चल घरे हम देखा देबो कथी ले लो से, चल बढ़िया से धर। नहीं दीदी चल लेट भ गेलौ ग। रे भाई रास्ता में बहुते जाम छलियै इधर लेट। चल लताम छलै। रे पागल लताम लताम नहीं कहै छियौ, रास्ता में जाम छलियै। लताम एकरा से निमन हमर उ अनहरे भाई ठीक छलै, ओकरे केहन लऽ के एती सेहे ठीक छलै, बेकार एकरा बहिरा के लेल। चल चल माय के होते भूखो लागि गेल, चल न जल्दी भातो बनाबऽ के। चल चिट्ठी माटी दीदा अहाँके खोजे रहल छली कैला। आब सिम से जे बात करै छी नंबर से हमरा देखऽ के मन करतै, अहाँके वीडियो कॉल व्हाट्सएप नंबर दिअ ना। चल भाई चल ई चल चल घर चल ना, एकरा दिमाग नहीं है। केते बढ़िया भैया है। चल चल घर चल। बाप रे बाप दिमाग खराब कर देलकै ललिया हमरा। हम कहै छी नंबर से कते दिन बतियाब, कनी व्हाट्सएप नंबर दे वीडियो कॉल बतियाब। आब एकरा कथी के डर होइ हेतै हमरा नहि समझ में आबैया। एहि लेल कि हमर एकर ललिया के भाई तऽ तीनू है कि एगो है के बड़का बहू के मझिला है अन्हरे छोटका है बहिरे, एकरा डर कथी तनी फिक्र बतियेती। लेकिन एगो बात है कि अन्हरा जे है कान के बड़ पातर है, अन्हरा जे है कान के पातर है, रात के मूसा जे खड़बड़ा जाओ तो सार लाठी ताकत रही के, लेकिन लाठी नहीं मिली एकरा। अब देखै छियै केना होइ है, फेन जाइ छी ताकऽ एकरा कतऽ गेलै, घरे गेलै। नहीं दीदी चची चाहै छलाव नहीं कुछ नंबर मांगी छली व्हाट्सएप नंबर। ई भैया बहुत टुआट है देत न दिया, बहुत बढ़ियो है। तेल मामा ने एकटा लॉलीपॉप रहे तीन देने। ई बहिरा के हम कथी कहिए समझ चल ले घरे। My गोरो दुखा गेल। हां कथी कहै छ? बाप रे बाप कर ले बाजार। हां कते लेट क देला ह गे my, late कैला भ गेलियै? बाजार में छली जाम लागि गेल ओहि से लेट भ गेलियै। तुम डान लागि गेल छलाई। रे तू चुप बहिरा ई त पागल कर। बड़ा भूख लागल हबे गे बेटी, जल्दी से खाना उना बनाब। ठीक है खाना बनाब जल्दी से, बहुते लेट हो गेल ह। ओने हम बैठ के पारक तकै छी। अच्छा जा जा जल्दी जल्दी खाना बनाब त भूख लागल हबे हमरा। आय हां जल्दी से तरकारी बनी हाव आलू गोभी तोन मोलदा मोल दियो। बाप रे बाप आलू गोभी त दिमाग हमर खराब क देलक। तोन ना मोलदा तरकारी नै छेबो। इच्चू बुढ़ाई त बहिल बड़े हमर बात ठुनमे नै चढ़ै है, हमर त बात ठुनतियै उनटे बगढाय धले हम उठाइ छी नुम तति भेला ई नै हाव। हम नै बुझै छी तति चाहै छियै ततिया हे हम जाइ छियै। रे अनुरा भाई दिया कहै छी हम बजा के लइगा। रे तू जो ना बजा के लागे न हम खाना बनबी छी खैबे कथी? तू जो ना बजा के लागे न सुन न उ खदिया में गिर पड़तै ठोकर लागि जतै ओकरा नहीं देखाइ जो न तू बजा। हां जो भाई तो है तीन टा, लेकिन तीनू तो तीन रंग के, एगो अन्हरे है तो एगो बौके है तो एगो बहिरे है। एकरा तीनू के बियाह होतै कि नहीं होतै, एकरा तीनू के चक्कर में हमहू हमरो उमेर पुगल जाय है। सार हॉलो में कते अन्हार छली जब फिल्म एको रत्ती नहीं हम देख लिया सुनली या से है। अरे साला ये कौन सा ठाव है, हमरा बुझाई नल्ला है बड़ी टाके नहीं जेबे ओनी। पाव पाव सार के ध देने है बीच में ट्रक लगा देने जना पाव के रोड रहे। ए सार ए मार दे नहीं सुनाई हो। सार गेट टेट खोल के सुतल है। अरे सार ई त गेट खोल के भाग गेल। सार के तोड़ दी। सार रस्तो कते दूर है। अरे सार आब हम कोन चक्कर में फंस गेली। ओ पाव गलत जगह पर। सार बीच में पोल था है मर दे, बीचे में बियाह करे के रही हो, वही साइड में पंडाल बना बनी हुई है, बजबो नहीं करी है। कोई छा देखो तो बीच में कथी है। सार हम अपने जाए छी देख। साला फिर हम बुझावे में घुस गेली। ओ भगवान इनका रोशनी दो दाना मात्र तब नहीं कुछ चाहिए। सार कथी भेलौ? हम अभी छली, हमरा तोहर जरूरी नहीं, जो नहीं हम जाइ छी। तोरा से बेसी हम देखै छी बुझली। उ छोड़ छोड़ू सारी है हमर आँखि। भाग सार भाग। सार अइले तो हम मारिए देबो, हम अपने जाए। कता तू छोड़ रहा हम देख ले, हम कह दै छियौ, हम दागि देबो से बुझ ले।